जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिररमे। पंचायत चुनाव विशेषक जे हमरा सभक कार्यक्रम बहुचर्चित कार्यक्रम छल कहियो मुखिया जी, तकर फेरसँ आइ हमसब शुरुआत कऽ रहल छी। कोरोनाके दोसर चरणके बाद एहिमे जे छै से हमरा सब एहि चरणमे शायदे केओ गोटा हेता जे अपन सगा सम्बन्धी या परिवारसँ जुड़ल, चाहे ओ प्रत्यक्ष वा परोक्ष रूपसँ किनको नहि अपनासँ बिछुड़ैत जे छै से देखने हेथिन। ओहि समस्त गोटेके श्रद्धांजलि अर्पित करैत हमरा सब आइ फेरसँ एहि कार्यक्रमके शुभारम्भ कऽ रहल छी। हमरा सब जे ग्राउंड रिपोर्टिंग केने रही ताहिमे सुगौना उत्तरीसँ एकटा वीडियो जे छै से बहुत वायरल भेल छलै, जे वीडियो रहै जे मुखियाके चेन तोड़ि देबै। तऽ बाधे वन में जाइ? हाँ, बाधे वन में जाइ छी तऽ कतऽ अपना तरफ से खुनौने छी, अपना तरफ से इएह की कहै छै शौचालय बनौने छी अपना तरफ से। नहि, गरीब मुखिया की कहै छथि मुखिया जी, की कहै छथि? अहाँ सब सब गोटे मिल कऽ जाइ छियनि? मुखिया जी की कहै छथि? मुखिया जी के तऽ छाँव नहि देखै छियै एहि टोला में, गली गुल्ली में अबै में कहियो नहि, कहियो नहि आयल। पूरा 5 साल में एको बेर नहि? कहियो नहि आयल, कहियो नहि आयल। चलू रोड देखबै छी, मुखिया कोनो रोडो नहि बनबैया। अच्छा, वोट मांगा काल में आयल रहथि? वोट काल में देखै छियै जे ओतऽ पथिया लऽ कऽ चैन तोड़ि देबै, पथिया लऽ कऽ चैन तोड़ि। और दरअसल सिर्फ जनते टा सँ बातचीत नहि केनाइ, कारण एहि दुआरे जे जनताके सम्मुख अगर अहाँ माइक देबै तऽ जनता अपना हिसाबसँ बजतै, लेकिन ओकरा बाद फेर इहो निर्भर करैत छै जे अहाँ जे सम्बन्धित लोक छथि, जे मुखिया छथि, जिनका पर एलिगेशन लगैत छनि या जनता लगबैत छथिन, हुनका मध्य जे छै सेहो उपस्थित होइ आओर हुनकर पक्ष सेहो जनियनि। कारण एहि दुआरे चाहे ओ देश स्तर पर होइ या पंचायत स्तर पर, कोनो राजनेता, मंत्री, संत्री, विधायक केओ गोटा 100% जे छै से जनताके संतुष्ट नहि कऽ सकैत छथिन। आइ सुगौना उत्तरीके मुखिया अजीत राय हमरा संगे छथि। अजीत भाई, बहुत बहुत स्वागत, अभिनंदन अहाँके। नमस्कार। नमस्कार। सबसँ पहिने हम सुगौना उत्तरी पंचायत वासीके तहे दिलसँ अभिनन्दन करै छी, प्रणाम करै छी, नमस्कार करै छी आओर आदाब सेहो कऽ रहल छी। हम एकटा वीडियो वायरल भेल छलैए जे मुखियाके चैन तोड़ि देबै अगर वोट लै लए औतै, आओर पता लागल जे ओ जे जगह पर ई हमसब बातचीत करैत रही ओ रोड पी सी सी सेहो अहीँके समयमे ढलाई भेल छलैए। जी, सबसँ पहिने हम अपन परिचय दऽ दै छी। हमर नाम अजीत कुमार राय भेल। सुगौना उत्तरीसँ हम मुखिया पदपर फिलहाल एखन वर्तमानमे छी। ओ सही बात छै, जाहि जगहपर अहाँके चैनल गेल रहथि, जाहि रोडपर रहथि, ओ हम सात निश्चयसँ ई रोड बनेने छलहुँ जे वार्ड नम्बर 12मे अवस्थित छै। पब्लिकके एगो छोट मोट परिवारके जब हम खुश नहि कऽ सकै छी, कोइ गार्जियन खुश नहि कऽ सकै छथि, तऽ हमरा लग 9000 पॉपुलेशन छै, तऽ कतहु ने कतहु गलती होइ छै। तऽ पब्लिक बजैके अधिकारी जरूर छथि, लेकिन बाजो जतऽ कतहु कोनो दिक्कत छै। अच्छा, सीधे सीधे आब आबि रहल छी, कारण हमरा सब जतेक रिपोर्टिंग केलहुँ हँ ताहि रिपोर्टिंगमे सीधे सीधे आरोप लगैत छनि मुखिया पर जे इंदिरा आवासमे जे अगर हम ओहिमे शौचालय आओर लेबरके मिला दियै तऽ आब इंदिरा आवास नहि, ओकरा प्रधानमंत्री आवास कही, 1.5 लाख टाका जे छै से ओकर कुल बनैत छै, शौचालय लऽ कऽ, लेबर लऽ कऽ। 20,000 रुपैआ जे छै से मुखियाके बान्हल छनि ओहिमे, या तऽ मुखियाके आदमी उठाबैत छथिन या मुखिया अपने उठबैत छथि। तऽ की एहि 5 सालमे जे छै से अजीत रायके कार्यकालमे कतेक प्रधानमंत्री आवास बटेलै आओर की 20 हजरिया जे छै से अजीतो रायके बान्हल छनि? ई बहुत नीक क्वेश्चन अहाँ केलहुँ हेँ ललित बाबू। जहाँ तक सवाल छै, 2016सँ 27 जुलाइके हमर सबके शपथ ग्रहण भेलै, तहियासँ अखन तकमे लगभग 350 घर हमरा रीजनमे मिलल हए जे प्रधानमंत्री आवास कऽ कऽ छै। आओर एहिमे जे केओ कहै छथि जे 20,000 टाका मुखिया लै छथिन, ई ध्रुव असत्य छै। आओर यदि अहाँके कोइ पब्लिक कोइ प्रमाण कऽ देता तऽ पब्लिक जे कहत हम तैयार छी। ई बहुत बढ़िआँ बात कहला है अजीत जी, जे पब्लिक अगर एलिगेशन अगर लगैत छथि, हालाँकि हिनका पंचायतमे हमरा सबके से एलिगेशन नहि भेटल छलै, लेकिन ई जे कहला है ताहिके बाद हमरा सब क्रॉस वेरिफिकेशन सेहो करबै। एहन नहि होइ छै जे मुखिया जी सङ्गे बैसि गेलहुँ तऽ ओ काज खतम भऽ गेलै, नहि, एहिके बाद पब्लिकमे माइक सेहो जेतै आओर पब्लिक आओर मुखिया भऽ सकैत छै तऽ आमने सामने सेहो हेता। ई तऽ बहुत बढ़िआँ दिल मतलब जे छै से अहाँ खोलिकऽ आओर दिलेरीसँ कहलियै जे अगर केओ जनता ई बात सत्यापित कऽ दौथ तऽ जनता जे कहतथि से हम स्वीकार करै छी। ई तऽ भेल अहाँके प्रधानमंत्री आवासके बात। शौचालयमे सेहो 2000 टाका जे छै से शिकायत अबैत छै आओर वास्तविकता किछु सेहो छै, किछु हमरो सभक देखल सुनल छी से, तऽ की एक एहि बातके सेहो खण्डन करै छी अहाँ कार्यकालमे सेहो ई सब नहि भेलैए? जी नहि, ई नहि भेलै आओर नहि हैत। सरकार शौचालय जे छै से हम बटलियै? हमरा रीजनमे 1400 लगभग शौचालय बँटायल है। देखियौ, सरकारके ई योजना जे छै खुद बनबैके छै, लेकिन एहि जग पब्लिक असमर्थ छथि बनबैसँ। जे केओ बनौला है ओ अपन पूँजी लगा कऽ, सरकार 12,000 दै छनि तऽ ओ 20,000 लगबै छथि, केओ 15,000 लगबै छथि, आओर जे नहि बनबै जोग छथि ओ ठिकेदारी प्रथा लागल छलै तऽ ठिकेदार 12मे 10 खर्च कऽ कऽ बनौथिन जे 2000 हमहूँ कमायब, पूँजी जे लगौता तऽ 2000 हिनका सबके नजरिमे इएह छनि घूस। हम एकरा घूस नहि मानै छियै, या तऽ खुद बनाउ, नहि तऽ जे बनबै छथि अपन प्रॉफिट लॉस देख कऽ काम करता। ओ तऽ बात बिल्कुल सही छै, अगर केओ गोटा बनेतै तऽ ओ निश्चित रूपसँ चाहतै जे एहिमेसँ किछु बचे, लेकिन एहिठाम बात एहन अबै छै जे वार्ड मेम्बर पहिले 2000 टाका लऽ लै छथिन जे अहाँ हमरा 2000 टाका दिवा दिअ, ताहिके बाद जे छै से अहाँके हम ई चीज सैंक्शन करब। जी, हमरा रीजनमे ई चीज नहि अछि। एहिसँ पूर्वमे जे भेल हुए, हमरा समयमे ई वर्तमानमे एखन नहि भऽ रहल अछि। जी, अहाँके कार्यकालमे जे छै से पी सी सी कतेक भेलैए पंचायतमे? लगभग हमरा पंचायतमे हमरा कार्यकालमे 3540 पी सी सी भेलए, जाहिमे मनरेगोके हम जोड़ि रहल छी। मनरेगोसँ हम जे पी सी सी करबौलहुँ हेँ, मनरेगासँ हमर सबसँ पहिने वर्क भेल अछि जे उत्क्रमित प्राथमिक विद्यालय भगवानपुरसँ हम शुरू कयने छी, जाहिमे मिट्टीकरण कयने छी ग्राउंडके। ताहिके बाद भगवती स्थान भगवानपुरमे हम मिट्टीकरण करबौने छी, जे वार्ड नम्बर 4 आओर 5मे भगवती स्थान अवस्थित अछि, विद्यालय 4 नम्बरमे अवस्थित अछि। सुगौनामे सुप्रसिद्ध आओर सुगौनेमे नहि, ओ लगभग लगभग मिथिलाञ्चलमे सुप्रसिद्ध स्थल जे अछि, जे बाबा भैरव स्थान छथि, जे 15 नम्बर वार्डमे अछि, हम इहोमे मिट्टीकरण कयने छी। संस्कृत विद्यालय होइ, मदरसा होइ, शमशान घाट होइ, जे शमशान घाट एगो हमर 6 नम्बर वार्डमे अछि, ततहु मिट्टीकरण कयने छी। जय बाबा स्थान अछि जे 10 नम्बरके आओर 6 नम्बरके बॉर्डरपर अछि, इहोमे हम मिट्टीकरण कयने छी। जहाँ तक रोडके बात करब तऽ रोड हम बनौने छी भगवान जी झाके घरसँ, जे 8 नम्बर वार्डमे अवस्थित अछि, भगवान जी झा घरसँ लऽ कऽ मेन रोड आरियो तक। दोसर रोड बनौने छी पवन रायके घरसँ गणेश पूजा स्थान तक, जे 10 नम्बर आओर 7 नम्बरके अछि। एहन सारे बहुत हम रोड बनौने छी। बेसी नाम कहब तऽ समय अहूँ लग कम अछि, ताहि लऽ कऽ हम 3540 रोड बनौने छी। दरअसल मनरेगाके जे बात करी तऽ मनरेगामे सेहो एकटा चीज निकलि कऽ अबैत छै जे मुखिया जी जे छै से कागते पर काज करबा लै छथिन, आओर या तऽ पैसा ओकरा अकाउंटमे जाइ छै तऽ ओहोमे सँ ठेका पट्टा चलै छै जे एतेक टाका अहाँ राखि लिअ आ एतेक टाका जे छै से हमरा दऽ दिअ। तऽ ई जे अपने काज गनेलहुँ हेँ, जतेक काज गनेलहुँ हेँ, अगर ओतेक काज भेलै तऽ ई तऽ बहुत नीक बात छै। तऽ की ठेका पट्टावला बात ई सत्य छै, अहूँके रीजनमे भऽ रहल छै, या एहि चीजके अपने खण्डन करैत छियै? जी नहि, ठेका पट्टावला गप नहि छै। जे लेबर वर्क केलखिन हेँ तिनका अकाउंटपर पाइ गेलनि हेँ, जे नहि केलखिन हेँ तिनका नहि गेलनि हेँ। जेना हमरा अहाँ एहि जग बिहारमे फर्स्ट लॉकडाउन लागल रहए 2020 ईस्वीमे, ताहिमे प्रवासी मजदूर एलखिन। सरकारके ई सख्त निर्देश रहन कि सबसे पहले प्रवासी मजदूर को जॉब दिया जाए। सरकार 147 रुपैआ दै छलखिन हेँ, सॉरी, 177 दै छलखिन हेँ, अखन 194सँ लऽ कऽ 198के बीचमे दै छथिन। भऽ सकैए आब जे लेबर पेमेंट हैत ओ 204 रुपैआके हैत। तऽ जे आदमी 1000 रुपैआ कमाइवला छलए ओ कतऽसँ 300 200मे काम करत? तऽ ताहि लऽ कऽ ओ एहने आदमीके स्टेटमेंट रहै छलै जे मुखिया जी पंचायत समिति पेपरेपर वर्क कऽ रहल छथि। से कतहु नहि छै, ओ सरासर इल्जाम लगा रहल छथि। जे भी केओ बजै छथि ओ जनप्रतिनिधिके इल्जाम लगबै छथि। प्रधानमंत्रीके बहुप्रतीक्षित जे छै से एकटा योजना छनि उज्ज्वला योजना, जे ककरो जे वृद्ध सब छथि हमरा घर आङ्गनके, हमरा अहाँके जे माय बहिन सब छथि, तिनका धुआँ नहि लगनि, तकरा लेल जे छै से उज्ज्वला योजनाके तहत गैस जे छै से प्रधानमंत्रीके तरफसँ जे गरीबी रेखासँ नीचाँके लोकसब छथि तिनका सबके देल जाइ छनि। तऽ ओहिमे अहाँके समयमे कतेक बी पी एल मे जे छै से गैस वितरण भेलै उज्ज्वला योजनाके तहत? क्रियान्वयन जे छै से सभटा चीजके पञ्चायतेसँ होइ छै आओर कतहु कतहु ओहोमे 2000 टाकाके जेना घूस लगलैए, तऽ की अहाँके पञ्चायतमे से सब भेलै वा एकदम फेयर भेलै जे किछु भेलै से? एहि 5 सालके रीजनमे लगभग 15 सँ 2000के बीचमे उज्ज्वला योजनाके तहत हर घर गैसके वितरण भेल छै। जहाँ तक बात छै 2000के, अहाँके ए पी एल वलाके बिना चूल्हाके 3000मे गैस मिल रहल छै, तऽ 2000 आम पब्लिक कतऽसँ देतै? तऽ इहो असत्य हमरा बुझाइए। आब मानि कऽ चलू केओ काम कऽ रहल छथिन, हम देख रहल छियै जे ललित जी लग किया कोइ जाइ छथि, हमरा लग किया नहि अबै छथि, तऽ ललित जीके मार्केटमे नाम खराब करै दुआरे, छवि खराब करै दुआरे हम एहन आवाज उठबैत होइ। भऽ सकैए ई राजनीतिक एहन मुद्दा छियै। तऽ एहन कोनो बात नहि छै 2000 टकावला। आइ काल्हिके पब्लिक खुद समझदार छथि, तऽ ताहि लऽ कऽ हम एहि चीजके नहि मानै छी। ई तमाम तरहक जे छै से ई आरोप लगबैवला जे प्रश्न छलै से सब अहाँसँ जे छै से हमसब सवाल केलहुँ, जकरा अपने खण्डन केलहुँ आओर जनताके जे छै से हम विश्वास दिएबनि जे हमसब पुनः जे छै से हिनका पञ्चायतमे उतरब आओर ओहिमे जनतासँ जे छै से हिनकर जे पक्ष छनि आओर हुनकर जे पक्ष छनि तकर मिलानी करब। जरूरत हेतै तऽ अजित जीके लऽ कऽ कोनो जगहपर जे छै से हमसब सेहो बातचीत करब। 5 सालके जे अहाँके कार्यकाल रहल हँ, ओहि कार्यकालके जे छै से अपने केना देख रहल छी? अहाँके जे कार्यकाल अइ ओहिमे कतेक सन्तोष छी अपना कार्यकालसँ? संक्षेपमे जे छै से हम जानऽ चाहब। ललित जी, ई क्वेश्चन जे अहाँ केलियै यऽ, केओ नहि कहै छथिन जे हम अपना आपमे विफल छी, लेकिन एहिके परिचय तऽ हम नहि देब। हमरा सबके अबैवला 2 महीना 3 महीनामे चुनाव अछि। हम तऽ जनता मालिकपर भरोसा करै छी, जनता जनार्दनपर भरोसा करै छी जे हमर जे क्रियाकलाप 5 सालमे रहल ओ रिजल्ट भेलाके बादे हम किछु कहब। बहुत एकटा जे माझल राजनेताके जे छै जे जवाब होइ छै से अपने देलहुँ, बड़ा नीक लागल। अगर दोबारा जनता अहाँके अवसर दैत छथि तऽ एहि पंचवर्षीयमे कोन कोन एहन काज अहाँके लगैए जे नहि हमरासँ जे छै से एखन तक नहि भऽ सकलै? हालाँकि 15वीं जे छै से अहाँसभ उठेलहुँ हेँ, 15म वित्त आयोगके जे टाका छै ओ अहाँसभके आब उठि रहल अइ, तऽ एखन जोर शोरसँ अहाँसभ काज सेहो करब, तऽ एखन कोन कोन काज अहाँके लगैए जे द्रुत गतिसँ हेबाक चाही? कारण बीचमे कने फंड सेहो रुकि गेल छलैए, तऽ कोन कोन एहन काज छै जकरा अहाँ पहिले करऽ चाहबै आओर ओ काज भेलाके बाद कोन कोन एहन काज छै जे अगर जनता मालिक अगर दोबारा अहाँके अवसर दै छथि तऽ ओ अहाँ करऽ चाहबै? दुनू चीज। सबसँ पहिल हमरा जे अहाँ क्वेश्चन केलहुँ हेँ, 15वीं वित्त आयोग, 15वीं वित्त आयोगमे टाइड अनटाइड आयल जाइ छै, 50% टाइड, 50% अनटाइड। टाइडमे अहाँ पक्की सड़क सब कऽ सकै छी, अनटाइडमे अहाँ जेना लाइट छै वगैरह वगैरह जे छै। तऽ हम सबसँ पहिल प्राथमिकता रखने छी लाइट लगबैके। ओ सरकारके सपनो छनि। स्वच्छ भारत सुन्दर भारत बनय, ई महात्मा गाँधीके ई सपना रहनि। तऽ हमर अखन जे समय बचल अछि ताहिमे सबसँ पहिल प्राथमिकता अछि सोलर लाइटके, जे स्ट्रीट लाइट कहल जाइ छै जी। तऽ ई हमर पहिल प्राथमिकता अछि। आओर जनता दुबारा हमरा मौका देता तऽ बहुत एहन वर्क छै, पोखरिमे घाट, पोखरिमे छहर दिवाली, रोडो एखन बहुत छै। ई नहि हम कहब जे हमरा रीजनमे रोड बिल्कुल खतम भऽ गेलै, से तऽ नहि छै, रोडो बहुत रास बाँकी छै। किछु हमरा सबके जल जमावके सेहो बहुत मने प्रॉब्लम छै, जे आइके डेटमे हमरा सबके 4 दिन बारिश भेला, पूरा सुगौना पंचायत उत्तरीसँ लऽ कऽ सुगौना दक्षिणी तक पानिसँ डूबल अछि। जे यदि अहाँ कही तऽ हम चलि कऽ देखाबी अहाँके प्रत्यक्ष रूपे, आओर एकर अहाँ सत्यापित कऽ देबनि अपना चैनलके माध्यमसँ। तऽ दोसर बेर जे हमरा मौका मिलत तऽ जल निकासीके सेहो हमर अहम भूमिका रहत जे सर्वप्रथम हम एहिपर काम करी। जनतासँ की आह्वान करऽ चाहबनि? चूँकि 5 वर्ष जे छै से अहाँके सेवाके अवसर देलनि, पुनः जे छै से किछु समय बाँकी छै, ओहिमे अपने किछु काज करब आओर बहुत नीक जवाब अपने देलियनि हँ, आओर की आह्वान करऽ चाहबनि हुनका सबसँ? यदि 5 सालमे हम हिनका सेवा देलियनि, यदि हमरा सेवासँ ई खुश छथि, एगो जन जाइ छै बोनि करऽ किनको खेतमे तऽ मजदूरी मिलै छै, यदि हमर सबके 5 सालमे मजदूरी नीक लगलनि तऽ हमरा सबके जे भी जनप्रतिनिधि छी हिनका बोनि देथुन, नहि नीक लगलनि तऽ हमरा सबके अलग कऽ कऽ जे हिनका बढ़िआँ बुझाइ छनि से करत। जनता तऽ स्वतन्त्र छथि, जनता खुद मालिक छथिन, जनताके मालिक केओ नहि छनि। ताहि लऽ कऽ हमर काम नीक लागल हेतनि 5 सालमे। हम इहो देखने छियै विगत अपना रीजनसँ पहिने 3 टर्म जाहि रोडमे मुखिया जी जाथिन काम नहि होइ, पब्लिक लोचा लगा दै ई हमर जमीन छी, ग्रामीण स्तरपर बैठारो होइ नहि भेलै। एहिमे तऽ मुखिया जीके हम दोष नहि देबनि, कारण देखियौ मुखिया जी झगड़ा कतेकसँ करथिन, लेकिन एहिमे संघर्ष करैके चाही। पब्लिकके जे वर्क छै तकरा हम धरातलपर लाबी। बहुत एहन रोड छै जे लिटिगेशन छलै, एहिके हम अपना सूझबूझसँ समाजके पकड़ि कऽ जे गणमान्य व्यक्ति छथि हिनका पकड़ि कऽ हम एहि रोडके बनौलहुँ, आओर जे भी कोनो बाँकी छै हम बनायब। हम दोबारा चलि एलहुँ तऽ आओर आशा अजीत जीके जे जवाब छै ओहि जवाबके हम कमसँ कम शर्तिया ई चीज दाबीके सङ्ग कहि रहल छी जे मुखियाके जे केओ गोटा जनप्रतिनिधि छथि, एहन नहि छै जे मुखिया सबटा कमे पढ़ल लिखल हेतथि, बहुत हाईली एजुकेटेड लोकसब मुखिया छथि, सरपञ्च छथि, लेकिन हिनकर जे जवाब एखन तक हमरा भेटल एकटा माजल जे राजनेता होइ छै ताहिके अनुरूपे जे छै से ई जवाब देलनि हेँ। आओर एहिठामसँ हमरा मोनमे एकटा चीज उपजि रहल अइ अजित जी, अगर दोसर बेर अहाँके जनता अवसर दैत छथि तऽ अहाँ एकटा शपथ जे छै से एहिठामसँ खाउ कि अहाँ जे शपथ ग्रहण दोसर बेर करब से अपना मातृभाषा मैथिलीमे करब। जी, ई हम अहाँके पूरा निष्ठापूर्वक कहि रहल छी जे हम जीतब तऽ हम मैथिलीमे करब, आओर एहिमे अहाँके जरूर हम इन्वाइट करब, न्योता देब, स्वागतसँ बजायब, आओर जे हमरा अहाँके मिथिलाके परम्परा होइ छै ताहि अनुरूप हम रहब सदनमे। तऽ एहिमे जे भी हमर टीम रहता सबके हमर मैथिल मिथिला पाग, मिथिला दोपटा, जे भी हमर पदाधिकारी रहता हिनका मिथिला पाग, मिथिला दोपटा, आओर जे भी हमर पत्रकारगण रहता, मीडिया कर्मी रहता, सबके एहिसँ स्वागत करैत हम मैथिलीमे अपन शपथ लेब। बहुत सुन्दर जे छै से चूँकि कोइलखमे जहन एकर शुरुआत हमरा सब मुखिया दीपक जीसँ केने रही, शेखर सुमनसँ, ई चीज हम चुकि गेल रही, लेकिन हमरा लागि रहल अइ जे एकटा सार्थक जगहसँ जे छै से एहि चीजके हम उद्घोष कऽ रहल छी। आओर एकटा आओर दायित्व अहाँके दऽ रहल छी जे एहि चुनाव प्रचार जे अहाँ जे अथी करब जे पैम्पलेट वैम्पलेट करब, कारण चुनाव गाँवके भऽ रहल छै, पोस्टर बैनर जे छै से अहाँ मैथिलीमे छपबाउ। अगर जरूरत पड़तै तऽ मिथिला मिररके टीम अहाँके कंटेंट लिख कऽ दऽ देत। पोस्टर कम्प्लीट, एहिठाम कोनो हिन्दीके चुनाव नहि छै जे जाकऽ हमसब मध्य प्रदेश या उत्तर प्रदेशमे चुनाव नहि लड़ि रहल छी। ई मैथिलके चुनाव छै, ई मिथिलाके चुनाव छै, ई अपना घरके चुनाव छै। तैँ पोस्टर बैनर सेहो कम्प्लीट अजित राय मैथिलीमे छपबेता। जी, हम अहाँसँ कमिटमेंट कऽ रहल छी। कोरोनाके दोसर लहर प्रायः जे छै से आब सम्पन्न जेना देख रहल छी, कने दबि जेना गेलैए, तेसरके बात भऽ रहल छै, तऽ की केना वैक्सीनेशन केना रहलै अहाँके पंचायतमे? जी, हमरा पंचायतमे वैक्सीनेशनके जहाँ तक सवाल छै तऽ 75% तऽ हमर हिन्दू समाज लैए लेने छथि, आओर किछु हमर जे कम छथि हिनका सबके ई भाय छलनि जे वैक्सीन लेलासँ ई हमर शरीरके अवघात हैत, मरि जायब, ई हैत ओ हैत। ताहिके एस डी ओ साहेबके माध्यमसँ हमरा सबके जे एस डी ओ साहेब मधुबनी सदर श्रीमान अभिषेक रंजन जीके नेतृत्वमे 25/4, 25/6/2021 के जे बैठक भेल, ताहिसँ सब मुखियामे जे एनर्जी पैदा भेल, ताहिसँ हमसब अपन अपन टोला मोहल्लामे जे सबसँ बेसी हमसब मदरसासँ शुरू कयने रही एहि मीटिंगके बाद, तऽ अखन तक हमरा सबके सार्थक छै जे लगभग 1300 आबादी वोटर अछि हमरा सबके, ताहिमे लगभग बुझाइए जे 800सँ 900 हमरा सबके वैक्सीनेशन लेलक हँ, जे लऽ लेलथि। आओर जे छूटल छी हिनकासँ हम आग्रह करब, हाथ जोड़ब, विनती करब, निवेदन करब जे कमसँ कम ई वैक्सीन लिअ, आओर शरीरमे जे भी केओ कोनो बीमारी अछि ताहिके दूर करू। हम एहिके प्रत्यक्ष साबित कऽ रहल छी। हमर पिताजी डायबिटीजसँ ग्रस्त छथि, किडनीसँ ग्रस्त छथि, हिनकर हार्ट दुनू चौक कऽ गेल छनि, आओर ठेहुनमे दर्द जे होइ छै जकरा गेटिया बातरस हम अहाँ अपना मैथिली भाषामे कहै छियै, सुइ फर्स्ट डोज लेलाके बाद हिनका ई दर्द जे छै बिल्कुल सही भऽ गेलनि, आओर दोसरो डोज लऽ लेला, अखन ओ पूरा शरीरसँ स्वस्थ छथि। पहिने दरवाजापर बैठै छलाह, आब सौँसे घुमि रहल छथि, टहलि रहल छथि। बहुत एहन उदाहरण हमरा पञ्चायतमे अछि जे वैक्सीन लेलासँ कोइ मरब नहि जियब। ई रामबाण जे लक्ष्मणके संजीवनी बूटी लाबिकऽ हनुमान जी जियौलथि, वएह काम हमर मोदीजी कऽ रहल छथि ई सुइ लगाकऽ। ताहि दुआरे एहिसँ कोइ वञ्चित नहि हो। बहुत बहुत धन्यवाद अजीत भाई अहाँके एतेक समय देबाक लेल, आओर हमसब आओर घूमब आओर उम्मीद करै छी जे जनता अहाँके जे छै से जे काज छै तकर मूल्यांकन करतथि, आओर ओहिके बाद जे छै से अपने हुनका सङ्गे जेबनि, ओ अहाँके सङ्गे रहता, आओर दुनू गोटा एक दोसरके सङ्ग फेर जे छै से आगाँ बढ़ब। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार। तऽ ई अजित रायके बातचीत सुनलियनि, आओर बहुत एकटा माजल जे राजनेता ताहि हिसाबसँ जे छै से जवाब देलनि, आओर सबसँ बड़का बात ई कहलनि हेँ जे एकटा जे खेतमे केओ गोटा बोनि करैके लेल जाइत छै, जे जोन बनिहार जाइ छथि तऽ हुनका बोनि भेटैत छनि, तऽ तहिना जे छै से 5 साल जे हमसब सेवा केलहुँ हेँ, ओहि सेवामे जँ हमरा लोकनिक काज हमर जे जनता मालिक छथि, जे गिरहत लोकनि छथि, तिनका सबके जँ नीक लागल हेतनि तऽ हमरा सबके उचित बोनि भेटय, मजदूरी भेटय, आओर नहि अगर नीक लागल हेतनि तऽ हमरा हटा कऽ कोनो दोसर जगह चीजके या कोनो दोसर आदमीके बैसायल जाय। ई एकटा बहुत जे कॉन्फिडेंट लोक छथि तिनके एहन तरहक बयान भऽ सकैत छनि। उम्मीद करैत छी जे ई बातचीत अपने लोकनिके नीक लागल हैत। अगिला फेर एहने कोनो जनप्रतिनिधि सङ्गे बैसब, कोनो मुखिया सङ्गे बैसब, कोनो सरपञ्च, कोनो पञ्चायत समिति, कोनो जिला परिषदके सङ्गे बैसब। ता धरिके लेल अपने लोकनिसँ अन्तमे एकटा अनुनय विनय करब जे कोरोना खतम नहि भेलै, तेसर सम्भावित लहरके बातचीत भऽ रहल छै, आओर इलेक्शनो तखने हेतै जखन तेसर लहर नहि औतै। ताहि दुआरे जे सब केओ गोटा बाँचल छी से सब गोटा सुइ लिअ, सुइ सुरक्षित छै, हमहूँ सब लेलहुँ हेँ, ताहि दुआरे अपन ख्याल राखू। जय मिथिला, जय हिन्द।